देखियौ इएह तौलामे जे छै अहाँके मासु बनैया, देखबियौ, देखियौ निकालियौ, देखियौ गरम गरम मासु। आयो भाईजी, तौला में क्या बनबै छी? तौला में बनबै के की खासियत है? सुन लगै, टेस्ट लगै, बढ़िया लगै। बढ़िया लगै ने, कनी बढ़िया लागि जाइ छै ने। ठीक छै, हमरो सबके खुआउ। जी जी बैठियौ। चलू भाईजी आब खाइ छी। ठीक है सर, बैठिए। बढ़िया बढ़िया पीस दियौ भाईजी। चाप पीस है बढ़िया, चाप पीस। हाँ बढ़िया से खस्सी के मांस है। हाँ देखो सामने में, ये हाँ। ये सामने में, एकदम सामने में। कोनो क्यों देखो नली वाला पीस खाओ, एकदम नली वाला पीस खाओ, जे खाओ सब सामने में मिला। बढ़िया पीस है, आ कोनो मिलावट नहीं रहे, कोई मिलावट नहीं सर, गारंटी के साथ सीना ठोक कर खस्सी हाँ। के मांस, भर पेट चावल, 2 पीस मटन। चावल तऽ जते खाओ से कहियौ ना। हाँ अहाँ ई किया कहै छियै? चावल तऽ जते खाओ पेट से लऽ कऽ मुँह तक भरि देबै। बैसियौ एक जगह और लग। समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त जोड़ के बहुत बहुत हम दुनू भाई गोर लागै छी। स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। जी भाईजी, जयनगर जाय के रास्ता में एगो है केंद्रीय विद्यालय लग में एगो तौला वाला मीट के प्रसिद्ध दुकान है, ओहि मीट खाना हम सब एलहुँ माउस। देखियौ चलू देखाबै छी, देखा दियौ रास्ता, देखा दियौ कतऽ पड़ै छै। देखियौ हवाई अड्डा से कनि आगू है, कनि आगाँ एबै केंद्रीय विद्यालय लग में दुकान छै, देखा दियौ। मटका चावल, चिकन चावल अहाँके छै आ ई अहाँके सामने दुकान भऽ गेल। चलू हम भाई चलै छी सीधे। पंजाबी मटका मीट हाउस एवं भोजनालय, इएह जे छनि भाईजी के दुकान छनि, हवाई अड्डा केंद्रीय विद्यालय के निकट दरभंगा, हवाई अड्डा से आगू। नहीं नहीं खेबे करबै, बैठिए ना दू जगह। केना खुआबै छियै? लिखल छै सर ऊपर में 130 रुपया में चावल मांस। हाँ चल देखा दै छै अहाँके प्राइस। देखियौ अहाँके दाम सब भऽ गेल, 2 पीस मटन, 1 प्लेट चावल, 130 रुपया, सब दाम सब भऽ गेलै। आ चावल जते खाओ, भूख खायल जते रहू पेट भरि देता। हाँ। दलित से दलित आदमी के तऽ पेट भरि जाए। देखियौ जी जी, भर पेट खाना चाहिए, भरि पेट खाना चाहिए। 130 में अनलिमिटेड चावल है, अनलिमिटेड चावल है, 2 पीस मटन है। ये तौला का बना हुआ है सब कुछ, जो भी चीज देखिए बना हुआ है। देखियौ ये माउस आइया भऽ गेल, गरम गरम माउस आइया। देखियौ इएह तौलामे जे छै अहाँके माउस बनैया, देखबियौ, देखियौ निकालियौ, देखियौ गरम गरम माउस। आयो भाईजी, तौला में क्या बनबै छी? तौला में बनबै के की खासियत है? सुन लगै, टेस्ट लगै, बढ़िया लगै। बढ़िया लगै ने, कनी बढ़िया लागि जाइ छै ने। ठीक छै, हमरो सबके खुआउ। जी जी चलू भाईजी आब खाइ छी। ठीक है सर, बैठिए। 30 में भरि पेट चावल छै। भूखर से भूखर आदमी 2-3 दिन के जे भूखायल रहतै ओकरो अहाँ पेट भरि देबै ने? हाँ चावल जते लऽ सकै, 2 पीस मीट देबै आ झोर फ्री, गिलासो से पीते तऽ पी लेतै ने, कोनो बात नहीं। गिलासो से पिया देबै, बाते की है सर? झोर कते लिया, भात जते लिया, जते मर्जी जते खाओ, लेकिन मांस 2 पीस देबै। 130 रुपया में कते देबै? जी डुप्लीकेट नहीं ने रहैया, एकदम एकदम ओरिजिनल दै छियै। हाँ चलू ठीक है। देखियौ ई मांस छै इएह पूरा, आ तौले में इनकर हमरो सबके एही में खुएबै, इएह सब बना कऽ। ठीक है ठीक है, लगाओ लगाओ 2 जगह। ये भी चीज है, हाँ बढ़िया चीज मिला, ये भी हड्डी वाला देखियो गेल गेल है। हाँ हाँ पूरा बढ़िया मांस है। जे गोटा हमर देखै छियै व्यूअर, ओ सब गोटा हिनका ओतऽ केंद्रीय विद्यालय लग में छै। आउ, केंद्रीय विद्यालय से सटले छै पंजाबी मटका तौला वाला मीट के दोकान से प्रसिद्ध छथिन ई भाईजी के। 130 रुपया में 2 पीस मीट चावल खुआबै छथिन। देखियौ भाईजी के कटिंग करऽ के तरीका, कोनो एकदम शुद्ध घर जेना, कोनो चॉपर तॉपर के व्यवस्था नहीं रखने छै, हाथ एकदम शुद्ध शुद्ध घर से एकदम शुद्ध खाना। देखियौ काटऽ के हिनकर, देखै छियै भाईजी के सबटा चीज। अहाँ अपने लगाओ भाई। ठीक है, कैश देना है ना? हाँ। तो 270 रुपया देना है। एखन हमरे सब ला तैयार भऽ रहल है, भाईजी बना रहल है, तऽ कनि हमरा सब ला स्पेशल बना रहल है, तैं कनि 2 मिनट एकदम खौला एकदम बढ़िया से बनाओ देबै। तौला के स्पेशल मीट छै, जे भी चीज मिला सब शुद्ध मिला, सब शुद्ध है, कोनो मिलावट नहीं, मिलावट नहीं, खस्सी के मीट है। हाँ प्योर गारंटी। हाँ कनि बढ़िया बढ़िया पीस देबै ने। हाँ हाँ नली वाला पीस खाओ, चुस्ता खाओ। हाँ हाँ मांस कोनो अथी बैगन थोड़बे भऽ जेतै, मांस मांसे नहि रहतै यौ, मांस के तऽ कोनो पीस मांसे रहतै। सही बात है सर। कहलियै भाईजी मुर्गा के लेग पीस, मुर्गा एतऽ सेहो भेटैया, लेकिन मैथिल में तऽ मीटे मांसे के मेन प्रधान छै। मुर्गा में की सब दै छियै? मुर्गा में एगो लेग पीस, हाँ और एगो पीस गोल, हाँ और भरि पेट चावल जते मर्जी खाओ। चावल जते अहाँ जाय दिन के भूखायल ओकरा मोन भरि देबै ने, आँखि कपार तक, आँखि कपार तक, पेट तक भरि देबै ने, नसो नस तक। ई थारी तऽ हॉस्टल वाला बुझाइया, जे हॉस्टल में बच्चा सब पढ़ैत नहि रहै, 3 कोनमा थारी आ बाटी। देखै छियै हिनका प्याज के जे कटता ओहो एकदम कोनो चॉपर तॉपर किछु के व्यवस्था नहि रखै छै, हाथ से एकदम देसी तरीका से देखियौ गुटुक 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 काटि देलै। देखै छियै एकदम पूरा सब चीज एकदम माउस तऽ हमरा सब लए खदकिए रहल है। आ गोलू के मुँह ललचाइए, मुँह ललचा जल्दी से जल्दी तैयार हो जाए। हाँ हाँ बस बस, मुँह में एकदम पानि आबि रहल है। हाँ चावल एकदम गरम रहैया। चावल जते मर्जी, हाफ बॉइल चावल है, जते मर्जी खाओ, जते मर्जी। हाँ चावल जते मर्जी तते खा सकै छी अहाँ, गरम है, ओहिमे कोनो अथी नहि, एकदम गरम छै। दियौ ने, दियौ जल्दी लगाओ, आब भूख लागल है, आब लेट नहि करू, इंतजार नहि, एकदम इंतजार नहि भऽ रहल है। चावल कमे दियौ, मौसे देबै 1-2 पीस ज्यादा ओ भऽ जेतै। चावल एक नहिए दियौ, ताहिमे चावल खाय लए नहि एलहुँ हेँ। बढ़िया बढ़िया पीस दियौ भाईजी। चाप पीस है बढ़िया, चाप पीस। हाँ बढ़िया से खस्सी के मांस है। हाँ देखो सामने में, ये हाँ। भी सामने में, एकदम सामने में, कोनो क्यों देखो नली वाला पीस खाओ, एकदम नली वाला पीस खाओ, जे खाओ सब सामने में मिला पीस है। आ कोनो मिलावट नहीं रहे, कोई मिलावट नहीं सर, गारंटी के साथ सीना ठोक के खस्सी के मांस, भर पेट चावल, 2 पीस मटन। चावल तऽ जते खाओ से कहियौ ना। हाँ अहाँ ई किया कहै छियै? चावल तऽ जते खाओ पेट से लऽ कऽ मुँह तक भरि देबै। बैसियौ चलू एक जगह और लग, हिनको दियौ। चाप वाला पीस है। हाँ और नली वाला पीस लिए। हाँ ये चीज है सब ओरिजिनल है। हाँ एकदम एकदम एकदम, झोर कमो दियौ, मौसे मेन दियौ। खाओ ना झोर जेतै। हाँ ये नली वाला पीस खाओ, ये बता दूसरे जगह ये दूसरे दिया गया हटा दिए गए वाला पीस है, नली वाला पीस खाओ, ले लेना। कई गो 8 गो लिए 12 गो तेल कलेजी रहल दो देली कहां के फ्री ऊपर से। हां कोनो दिक्कत नहीं, से अहाँ के व्यवहार एकदम कुशल है, विचार व्यवहार सब कर भैया के। जे भी चीज खाओ बढ़िया सामान खाओ। आब हमरो सबके थारी लागि गेल है, आब इंतजार नहीं भऽ रहल है, बुझलियै? एते प्यार करै छै जे तौले राखि देलखिन। जते की कहलियै भाईजी? 1 तौला में 1 किलो मीट रहै छै। हाँ अहाँ सब खइयौ, जे खइयौ। हमरा सबके कते मानै छथि जे भाईजी हमरा सब लए तौले राखि देलखिन है, जे मोन है ओ पीस खाओ बस। दुनू आदमी हम दुनू शुरुआत करै छी। कनि हम कनि टाके गुटियो दऽ दै छियै, बढ़िआँ लगतै। आब शुरू करू। मुँह में तऽ पानि आबि रहल है। केहन लागि रहल है कहियौ? वाह, एहने अहाँके विचार टेस्ट लगे, की कहू एकर टेस्ट के बारे में? बहुत बहुत सुंदर। जे आदमी छी जरूर से जरूर एक खाओ। बगल में चाहे एयरपोर्ट के आगू जरूर जरूर एबै भैया के दुकान पर। हां आइयो। एकटा चीज अहाँ से पूछा के रहे, मीट ले ओ कते रुपया में दै छियै? 1000 के होइ छै सर। 1 किलो पूरा मीट, पूरा गारंटी रहै छै, कोनो नहि कम बेसी नहि, कोई कम नहीं। आ मीट तऽ अहाँके शुद्ध है। जी जी जी। का एक तौला में पूरा तौला लऽ जेबै ना? 100 या 150 200 बचै हुए सर। ओना तऽ हमरा बना के टोटल 800 850 पड़ि जाइ है। हां हां 150 150 200 रुपया में जे बचत भेल भेल। 1 किलो मीट, 1 किलो पूरा एक लऽ जायत 1000 रुपया मीट, 1 तौला मीट। हां दै छी ना? हां आ के तौला के मीट बनल के तऽ बाते अलग है। चलू आब हमहूँ सब खाइ छी। ठीक है सर, एकदम बनल रहियौ। ई मांस देखै छियै नहि पूछू। चलू आनंद लै छी हम भाईजी। ठीक ठीक, टेस्ट छै ना? हाँ बहुत बढ़िया टेस्ट है। जेहन अहाँके नाम है ओहने अहाँके जे आदमी जरूर से जरूर हमर बगल के आदमी हमर जते सब्सक्राइबर छै एकरा जते से जते शेयर करू। एहन मीट कतौ नहि मिलत तौला वाला मांस। सामान बढ़िया बेचे छै, ऐसे कोनो बात नहीं है। सामान जे भी बेचू शुद्ध बेचू, बढ़िया बेचू। 10 रुपया कम बचे वैसे टेंशन नहीं। हाँ सेल होते अपने आप बचते, बस सामान बढ़िया बेचू। 2 किलो रोज बेचे चाहिए। आप कते बिकाइ? अभी 10 किलो से ऊपर जा रहा है डेली। 10 किलो। कै बजे से कै बजे दुकान खोले छै भाईजी? भिनसर में सर 9 बजे शुरू हो जाए है। 10 10:30 बजे से खाना स्टार्ट है। 10:30 बजे से खाना स्टार्ट। चिकन भऽ गेल, मछली भऽ गेल, खस्सी के मांस भऽ गेल। आरो किछो बनबै छियै? नहीं, 3 टा चीज लगै छै खूब। हां ठीक। ज्यादा कऽ मांसे लागल। मांसे मेन मेन अहाँके फेमस है मांस, मेन फेमस मांस। जते से जते जे जेहन भूखायल हमरा गाँव में, लेकिन 2-3 टा छोरा एहन छै जे बड भात अहाँके खा जाए। जते मर्जी खाओ। हां जते मर्जी। 2-3 गो एहन है जे जमाइन फाँकि के रहै छै 2-3 दिन, भात के भात खा जाए। झोर भाईजी फ्री रहै छै पूरा। मान लिअ गिलास के गिलास झोर पीलहुँ तऽ कोनो देखते हैं तौले समझा देली झोर। खड़ा मसाला जे भी है देखियो, मसाला सब देखियो मांस में जे मसाला सब पड़ै है, मसाला पड़ै है। की की से भाईजी बता दियो। दालचीनी है, जायफल जलपत्री, दालचीनी जायफल जलपत्री जो भी होता है, सफेद जीरा। अच्छा इसमें पिसा हुआ है। हाँ बढ़िया है, खुशबू है। अच्छा जो भी यह सब मसाला के मांस में पड़ल है। एगो पीसो कोनो छोट नहीं दै छथिन। हां देखियो ने कते टा के पीस छै, देखियो बड़का पीस देने छथिन। हमरा सब के त एते प्यार गेलखिन है जे बड नीक विचार भाईजी के, बड़ा बढ़िया छै, बहुत बढ़िया मीट है। मांस जे आदमी आओ एक बेर हिनका होटल में, बिसरवे ने सैनिक स्कूल लग में, केंद्रीय विद्यालय लग में, कनी केंद्रीय विद्यालय से सटले छै हवाई अड्डा लग, हवाई अड्डा लग में सब गोटा के यहाँ गाँव बस खाओ। खाओ। लोग के तो दारू शराब के नशा है, हमरा तो मांस के है नशा है। 2-3 दिन से नहीं खेने रहो, इनके दुकान पर आइ जाए के रास्ता के क्रम में पड़ गेल, तो हमरा तो मांस के पूरा नशा है। लोग के दारू शराब के रहे छै, आ मांस से हमरा पूरा मोहब्बत। एकदम बुझू तो मांस आ मृत्यु दुइएटा सच छै जे हम कहै छी। ध्यान रखबै कहियो भाईजी। कि मतलब जे भी चीज लेली खस्सी के मांस लेली जेना दे, हम कहने छी कि हमरा 600 रुपये किलो दे, लेकिन खस्सी के मांस दे। आ मांस के दै छै? दिल्ली मोड़ से लबै छै। दिल्ली मोड़ से लबै छै। हिनकर मांस जेना घर में बनैया ओनाहिते मांस, आ तौला में बनबै छै तऽ ओकर टेस्ट 4 चौगुना 2 भऽ जाइ छै। बुझियौ तऽ मांस की कहू, मांस वाला हम ही है। आ मांस वाला हैया छै, इएह छथिन मांस वाला। सबटा खेल हिनके हाथ में। हां, इएह दै छथिन मांस कक्का, इएह मेन खिलाड़ी, मेन खिलाड़ी भेलथि। ई अगर धांधली करथिन सब हिनकर खेल खराब भऽ जेतै। हां, हिनकर नाम छोटू कसाई से जानल जाइ छै। ठीक है। हां, बड मानै छथिन। 2 पीस पैक करा, छोटका लेल करा लै छी भाईजी, 2 पीस लगा दी। हां, 2 पीस छोटका ला पैक करा लै छी, 2 गो पीस। बढ़िया पीस देलियै, बढ़िया बढ़िया पीस 2 गो पैक कर दियै। गोल पीस देलियै, ऊपर से ग्रेवी धऽ दै छी, बहुत सुंदर। तेल उल है तऽ से धऽ दै छी हम। हां, बच्चा से दऽ दियौ बढ़िया से। ठीक, सम्मान के ले एक तऽ पीठ जते खेलौ ओते खुएलो, पूरा तौले हमरा ले दऽ देना। सम्मान में पाइयो एकदम बुझियौ नहिए के बराबर ले लेता हमरा सबके। हिनकर ई प्रेम छनि। आ अहाँ हमर जरूर ई हमर जते सब्सक्राइबर छै, जते वीडियो देखब, हुनका सबसँ आग्रह एक बेर एतऽ आबि कऽ जरूर खायब, जरूर खेबै। भाईजी देख लियौ। हाँ, इएह भाईजी छथिन आ बड्ड नीक विचार व्यवहार सब छनि भाईजी के, बहुत प्रेम से खुएता हमरा सबके। एतबे छलै। जय मिथिला, जय मैथिली। बाय।